के यौ लक्ष्मी का घर में? हाँ यौ। बाप रे बाप, लक्ष्मी का हाँ। घर तो बहुते सुंदर बनेलिए। बड़ा बढ़िया। अच्छा एकटा बात कहू? हाँ कहू ना। कथी ले बनेलिए से कहू? हम बनेलहुँ एहि खातिर जे हमरा बेटीके कनिया नौकरी कोन लगा देबै नीक छिना तऽ बढ़िआँ हेतै। कते पढ़ल छै? कते पढ़ल छै? हाँ। कते पढ़ल छै? मैट्रिक पास छै। मैट्रिक पास केला से नौकरी होइ छै? नहि हेतै। कहाँ ये बचिया? बचिया है। बजाओ ता। नमस्ते अंकल। नमस्ते नमस्ते। कते में पढ़ै छियै? हमे कॉमर्स फाइनल कर लेने छियै, कॉमर्स लए कऽ पढ़ना छियै। अहाँके बाबू कहैए मैट्रिके पास छै। बाप नहि बुझै छै, बूढ़ भेलै ने तऽ नहि बुझै छै आब ओते की पढ़ै छै, हमे की करै छियै ओकरा नहि जानकारी होइ छै। ए अच्छा, कॉमर्स पास केलहुँ जे I com करने छियै कि बी कॉम? हमे I com करना छियै। तऽ कोनो ठिना जे छै से लोक सेवा आर खुगले ताहिमे भरलियै या? भरना छियै, बिना सोर्स के नहि भए रहल छै। गलत बात। देखियौ, विद्यार्थीमे जे टैलेंट होइ छै अपन सरकार द्वारा जे खुलै छै विज्ञापन ओहिमे भरै छै, अपना टैलेंट के आधार पर नौकरी होइ छै लोकके। होइ छै, लेकिन कुछ साथ सपोर्ट चाही ने। हमर बाबू तऽ कतहु जा नहि सकै छै आ तोरा हमर बाबू वोटो दए कऽ जिता देलकऽ, सपोर्टो करि देलकऽ, तऽ तू हमरा हमर बाबू तऽ तोरा नहि कहै लए सकै छह नहि। अरे दैया वोट देलकै तब ने एक फोन केलकै तऽ हम दौड़ल एलियै घर पर। तू कह ने बाबू। हाँ। अहाँके लाख काम छोड़ि कऽ हम एलियै दरबा देने। किया? हमरा वोट चुनाव में ई बुढ़वा जे छलै सबके खटल रहे। हाँ खटल रहे। हाँ। हाँ खटल रहे। वोट दिए ना रहे तब ने जीत लिया। मोबाइल लिया? हाँ छै। ला तऽ मोबाइल। आइ काल्हि जे छै ने अपन जे छै से टैलेंट तेजगरी देखबऽ पड़ै छै। देखबऽ पड़ै छै। 98 197 0 52 88। देखियौ फोन करै छियै लॉक तो है, अगर काम कए गेलो तऽ कोनो भाषण लगाओ, लगा दिअ। हेलो, हाँ नमस्कार नमस्कार सचिव जी नमस्कार। अच्छा बहुत बढ़िया समाचार। हम अपने से एकटा निवेदन करऽ चाहै छी। हाँ हमर एकटा शुभचिंतक छै, लक्ष्मी काका नाम छियै, आ ओकरे एकटा बचिया जे छै से कम पास करने छै, ओकरे जे छै से कोनो नया नौकरी लगा दैतियै तऽ ठीक रहितियै। नहि नहि पढ़ैमे तेजगरे छै, तेजगरे छी ने? हाँ। कॉमर्स लऽ कऽ पढ़ने छै। हाँ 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 एकटा बकरी फार्म छै, ओहिमे अकाउंटेंट के काम करबी? बकरी फार्म में नहीं। ना? नहीं। सचिन साहब, नहि नहि ओहिमे नहि काम करतै। कोनो हमरा अथीमे बैंक और वाला में लगा दे ने। ओहिमे ठीक नहि हेतै। कोनो बैंक तैंक छै तऽ कहल जाउ। ए बैंकमे नहि छै चिन्हार? हेतै, ठीक छै। हला कहलकै बैंकमे चिन्हार नहि छै, हम देखै छियै। आब हमरा जतनी सोर्स रहतै ततनी ना। हाँ, सोर्स लगाओ। एना कर दिया, आज जे लोक सेवा खुलते, तू लोक सेवा में भर। हाँ। आ भर का जब परीक्षा एतै तो हमरा तू कहिया। हाँ। बुझलिए काका? हाँ। परीक्षा में तोरा जे क्वेश्चन पूछतो ना, हाँ। से क्वेश्चन जे छै से ओहिठिना देखा दै वाला आदमी के हम रखबा देबै। हाँ। हाँ। तऽ तू सबटा लिख लेबही। हाँ। आ जखनी सबटा लिख लेलकै तखनी पास भए गेलै। पास भए गेलै। आ पास भए गेलै तऽ ओकरा बाप के नौकरी दिअ पड़तै। दिअ पड़तै। बुझलियै? ओ पैसो मांगैत रहै छै। हम कहि देबै ने काका, हम एनी टाइम इंगेज रहै छी की एकर काम ओकर काम हे ना, हे ही पुलिस, हे ही दरोगा, हे ही अधिकारी के। पुलिस दरोगा जानै छ तब तऽ ओहिना ने हमरा भए जेतै। तऽ पुलिस दरोगा अंतर्गत के काम नहीं ने छै तोहर दैया। तऽ नहि हम तू तऽ बैठ के कंप्यूटर चलेबी, हिसाब बारीक करे वाला काम छै तोहर, नहीं काका? हाँ। पुलिस दरोगा, पुलिस में जेबी तुरंत लगा देबो। नहि, पुलिस मे नहि जेबै। हम कॉमर्स लए कऽ पढ़ना छै तऽ हम पुलिस मे की करऽ जेबै? नहि जेबै। अथी में जे प्यून के काम करबी। बस। नहीं। पियूने के काम करे ला हमे पढ़लियै ओते? हमर बाबू ओते दुख करि कऽ पढ़ालकै। तऽ एकर लागी तऽ लोकसभा लड़े पर। तऽ तू ओते पुलिस के नेता ककरा ककरा जानै छ, मंत्री आदि के, तऽ हमे तऽ नहि देबै तबो, लोकसभा मे नहि भरबै तबो भऽ जेतै, तू लगा देबो। गलत बात। हम जे लगा देबो तऽ ई राजनीतिक नीति छियै। हमर सरकार जाबे तलिक छै ताबे तलिक तोरा नौकरी पर राखतो। हाँ। आ हमर सरकार जखनी ढलि गेलै तखनी तोरा नौकरी पर से हटा देतो। केना के एक दाबि भऽ जेतै जे सरकारी, तब केना के हटा देतै? तऽ सरकारी नौकरी हेतौ तऽ थाई नहि हेतौ तोरा। तोरा तऽ करार में राखतौ ना, अस्थायी दरबंदी देतौ ना। अच्छा। आ लोक सेवा द्वारा लड़ि कऽ जे जेबही, ओ जागीर कहियो ने छूट। नहि छूटतै। बुझलियै? ताहि दुआरे तू लोक सेवा लड़ आ जब परीक्षा के टाइम निकलते काका, हाँ। अहाँ हमरा फोन करब। हेतै, हेतै। हम डायरेक्ट चलि अयबै। हेतै। बुझलियै दैया? तू टेंशन नहि ले, तोरा नौकरी हम लगेबै। हमर बाबू बूढ़ छै, नहि बुझै छै किछो ने, हम तोरे भर पर रहब। हेतै। हँ, ठीक छै। ठीक छै। हेतै काका, प्रणाम, चलै छी। नहि, ओ पढ़तै बच्चा हमर नीक नाहित के, ओकरा भी सोच लगा दियौ। हेतै, लगेबै। ओकरा कैले कहल बाबू? सब। किछो ने बुझै छै। नहि। ओकरा ओकरा आब भोट तोट नहि दह, ओकरा पछाड़ी नहि लग, बुझलहो? नहि, नापास जे विदाई। तू एहन नहि बुझै छ, तू तऽ घरमे रहै छ। सुन ने, एक कहै छियै, एकरा से बड़का जे नेता छलै एकदम, ओकरा बोलू बोलाब। ओ एकरा कहला से किछो नहि हेतै, ओकरा कहबो ने तऽ एके दामे भऽ जेतै। हेतै, हेतै ओकरे। ओकरे बोलाबह ने। हँ, ओकरे बोलेबै। ओकरे बोला। एकरा आदमी से नहि बोलाय। नहि। ई तऽ अपने कुछो नहि बुझै छै। नहि बुझै छै। बकलेल छै। ठीक छै। नहि बोलाय हो आब ओकरा। नहि बोलेबै।